एगो माय अपना कोख से अगर धिया पुता जन्मा सकै छी संतान दर्द सह के तऽ करेजा पर पत्थर राख के करेजा में आग सुलगा के ओकरा खत्म भी कर सकै छी। लोग हमरा ताना मारै छल, हमरा भरोसा नहि होइ छल। आँय, अहाँके कहै छलहुँ, अहाँ हमरे डाँटि लै छलहुँ। जे भेलै नीके भेलै, कोनो बात नहि छै, हल्ला नहि करू। कोनो पुछतै कभी नानी गाम गेल छी, ओतहिसँ बियाह कऽ देलियै, लऽ के बाड़ीमे चलू। कथी करै छै घरमे? हँ, कतऽ जाइ छी? कतऽ जाइ छी ओकरा ओतऽ। ओ की सब छै, संगीत छै। जब घूम फिर के चलि अइयै की लोक बाहर भीतर जाइ छै तऽ लूरो ढङ्ग सीखै छै, नीक बेजाय लोक देखै छै। देखी माँ, तू हमरा लए चिन्ता नहि कर, की बुझली? से तऽ हम चिन्ता नहि करै छी। हम ओतऽ बैठै छियै ने, जहिना हमरा अपना पर विश्वास यऽ तहिना हमरा बेटी पर विश्वास। की भेलै? आखिर हम बेटी के करै छी? किछु नहि। की होतै, टोलमे जाइ छै लू ढङ्ग सीखऽ। ओ हमरा तऽ भेल की। ठीक छै, चले जे माय बेटी मिल कऽ हमर शिकायत तऽ नहि कऽ रहल छी। दूर जाउ, अहाँके शिकायत की करब हम? अच्छा, कहलहुँ की, की बौआ कतऽ गेलैया? टोलमे गेलैया गाँव वाली ओतऽ लूर सीखऽ ओकरा पुतोह से। देखियौ, बेटी जखन जवान भऽ जाय तऽ ओकरा पर कनि विशेष नजर राखियौ। आ बेसी घर दुआर निकललासँ जे छै ने, घरसँ जे बेसी निकलत तऽ लोकसभ तरह तरहके कमेंट करैत रहै छै। देखियौ, बेटीके चालि चलन पहिने देखल जाइ छै। लोग तऽ शिकायत ओकरो करै छै जकर पैर ने शमशानमे लटकल रहै छै, कबरमे। अहीं जे जाइ छी तऽ पाछाँ से अहाँके टोनी मारैया लोग। हमही जाइ छियै दोकान दौरी तऽ हमरा पाछाँ से टोनी मारै छै। देखियौ, तऽ ओ तऽ हमर बेटी छै, काँच कुमार छै, तऽ लोग तऽ मुँह बने रहै छै असरेसाके कौआ जकाँ। अषाढ़ महीना जेना कौआ रहै छै मुँह बने हारला तेना, जे केम्हर से की पाउ जे भुरका उठाउ। अरे, ओकरा जे किछु सीखऽ के छै से एहिठाम सब व्यवस्था किया ने कऽ दै किया छियै? हमरा आँय? सुई में डोरा आब नहि घुसैया, हमरा नहि सूझैया। लू ढंग भगवान सब किछु देलन, लेकिन नहि सूझैया। अहाँ तऽ कतऽ से कतऽ गप के लऽ तऽ लू जाइ छी। ढंग सिखल ओकरा टोल पर जाय ही पड़तै। आखिर में अहाँके टेंशन किया होइया से कहू तऽ? हमर बेटी होनी है लबरी लुच्ची। अरे, बेटी पर तऽ हमरो भरोसा अछि, अहूँ पर, लेकिन आइ काल्हि जमाना ठीक नहि ने छै, लोक तरह तरह के गप करऽ लगै छै। जमाना अहीं के हिसाब से हमरे हिसाब से चलै छै, पूछू किया? अहाँ यदि नीक रहबै, हम यदि नीक रहबै तऽ जमाना खराबे नहि होतै। बात एहन छै कि अहाँ नीक भऽ जाइ छी, हम जे खराब भऽ जाइ छियै, तें जमाना खराब भऽ जाइ छै। अरे चलू, अहाँके जे मर्जी। हमरा जे नीक लागल ने से अहाँके कहलहुँ कि बेटीके गुण तऽ देखले जाइ छै, आ बेसी जे घूमै छै ने तऽ कनि सन ओकरो लेल जे छै। नहि, कहल जाइ छै कि इंसान के दुइये जगह से ज्ञान भेटै छै। पूछू कतऽ कतऽ से? कतऽसँ? या तऽ ग्रंथ उघार के पढ़ियौ मन से, दिल से, आ न तऽ ग्रंथ के मोड़ दियौ आ घुमंत्र करियौ पूरा दुनिया। ज्ञान दो ही जगह से मिला है। कहाँ से मिला है? ग्रंथ पढ़ने से, न तऽ घुमंत्र करने से। हँ हँ तऽ ई सब बेजा में नहीं घुसे। बूढ़ भऽ गेली, नाक लागले यऽ, हमरा बेटी पर भरोसा यऽ। हम जाइ छी बाड़ी में। हे भगवान, एहि जनानीके तऽ किछु कहै छियै तऽ हमरे उनटा पुनटा कऽ हमरे माथ पर कऽ थोपि दै छै। अरे, बेटी छै आ तकरा नीक चालि चलन देनाइ जरूरी छै ने यौ? आँय कहू, एहि औरतके कहै छियै तऽ किछु बुझिते नहि छै। कतऽ रुकि गेलै? अभी तक नहि एलै। आइ एतै तऽ बहुत झगड़ा करबै। एकर आदत खराब भेल छै, नहि किछु कहै छियै। मेरे भोले सनम, मेरे प्यारे सनम, दीवाने सनम, अनजाने सनम, की हाल? अब बोल मेरी कंगना धीरे धीरे, अब पागल हुआ रे मैं धीरे धीरे। तेरी चुनरिया दिल ले गई, तेरी ये बिंदिया दिल ले गई। अच्छा। तब और सब? और सब ठीक छै, अपन सुना। सब हमर ठीक है, लेकिन आब हमरा से बर्दाश्त नहीं है। कथी ने बर्दाश्त है? अहाँके जुदाई। अच्छा। अच्छा। हँ, हम चाहै छी कि आब अहाँ हमरासँ शादी कऽ लिअ। हँ। एते जल्दी? हँ। टाइम आबऽ दियौ, सब कुछ हेतै। टाइम नहि आबे दियौ, अहाँ जते जल्दी तते जल्दी हमरासँ शादी करू। एहि दुआरे कि जुदाई आब नहि सहल जाय। हँ, बड़ा मन करे कि कहिया अहाँ हमर दुल्हन बनिके हमरा घर आयब। जहिया अहाँ लऽ जेबै तहिए ने जेबै। तऽ ताहि दुआरे अहाँके कहै छी, कहियासँ कहै छी कि चलू हमरा साथे, नहि तऽ कहीं चलू ने, भागि चलै छी। ना। कि अहाँ माय बाप गाँव समाज ई सबके फेरामे रहै छी? देखियौ, भागि जेनाइ तऽ आसान छै, भागि कऽ जाइ छै ओ आदमी जे कायर रहै छै। हम अहाँ सच्चा प्यार केलियै, दुनिआँसँ अलग जा कऽ तऽ कोइ भी अपन घर बसा लै छै। दुनिआँ किएकि थोड़ी जानै छै जे चीज हमरा अहाँके समाज जानत। तऽ कतहु अन्धेरमे जेबै तऽ ओ थोड़ी बुझतै जे ई दुनू की छियै नहि छियै। किछु भी कहि कऽ हम अहाँ ओकरा अथी करि सकै छी, लेकिन जे सच्चा प्यार करै छै ने, सच्चा आशिक आशिकी रहै छै ने, ओ सबके सामने आ सबके नजरके सामने रहि कऽ आ ओ चीज अथी पूरा करि कऽ देखबै छै, किएकि हम अहाँ प्यार केलियै, चोरी थोड़ी से तऽ बुझलियै प्यार के लिए, लेकिन प्यार के लिए तऽ फेर गाँव समाज प्यार के लोक एक नहि ने होइ दे है। देखने छियै, प्यार के खिलाफ है ने। नहि हुआ दै छै, ताहि लए की करबै यौ? अभी भी जे सच्चा प्यार करैवला आदमी रहै छै ने, ओकरा आगे दुनिआँके झुकऽ पड़ै छै। की बुझलियै? समाज की छै। अच्छा ठीक है, हम इंतजार करै छी उस समयके कि कहिया दुल्हन बनि के अहाँ हमरा घर आयब। जे 8 बरस के हैब तहिया ने, अभी सोने में जा रहल छी। दिल दीवाना हो, दिल दीवाना ना जाने कब खो गया, तुमने ऐसे देखा कि कुछ हो गया, कुछ हो गया, कुछ हो गया, कुछ हो गया मेरी जान, दिल दीवाना ना जाने कब खो गया, तुमने ऐसे देखा कि कुछ हो गया। ओ तऽ पहिले नजरमे भऽ गेल अहाँके। कथी देखैत रहै छियै एनी ओनी? तकैत रहै छियै जे। अरे लोग के मारू ना गोली, जखनी लोग प्यार केनाइ शुरू करे है ना, प्यार और कथी कहै है, मोहब्बत जब करे ना, तो ओहि समय दू डंटा लोग मारबो करे ना तो छोड़े नहीं है, उठे नहीं, धेने रहल एक दूसरे के की। सही बात। हाँ, तऽ एनी ओनी कथी देखै छियै? कभी कभी नजर दिअ पड़ै छै ने जे केनहु से कोइ आबै तऽ नहि छै। एक साथ सारा काम करै छियै हम। देखियौ, ने सामने में हम छी, सिर्फ अहाँ हमरा देखैत रहू, हम अहाँके देखैत रहू की। कोइ बात नहि, अहाँ जे कहबै सेहे हम करबै। अहाँ हमरा देखू, हम अहाँके देखै छी। शरमाइ कथी ले छी? देखियौ, लड़की हर चीज करि लै छै, फिर भी लड़काके नजरसँ नजर नहि मिला पाबै छै, किएकि औरतेके तऽ भगवान शर्म देलखिन, की बुझलियै? हँ, आओर ये एक अदा भेलै जे पलका झुका के पलक तब उठबै छै, तब ओही पर तऽ लड़का फिदा होइ छै। सुन ने, अब लेट भऽ रहल, हम जाइ छी घर की। फेर सामने फेर तऽ भेंट कर। हँ, लेकिन ई बात याद रखबै जरूर की? कि दुनू आदमी एक। अच्छा, हम याद रखने छियै बाबा, अहाँके हर ख्वाहिश हम पूरा करब। हँ। की इने बीच में धोखा दऽ देब, धोखा नहि नहि देब देबै ना। से है। अहाँ हमरा पर भरोसा करू ने। ठीक है। ठीक। हमरा लिए की सब करि सकै छियै? अहाँ लेल? हँ। माय बाप घर दुआर सब छोड़ि सकै छी। बस वादा? वादा। ठीक है, अटल रहो, वादा भूलबै नहि जे। हँ, सोचि हम लू। अटल छी, नहि भूलब। हँ, हँ। बाय। बाय। खुश रहू, की हाल समाचार? ठीक छै, अहाँ सब ठीक छी? ठीक छै। नहि छथिन, बैसू ने एहि पर। कहिया अयलियै? 4-5 दिन एला भऽ गेलै, तऽ कहलियै हन जे माँके जे कनि घुमि आबै छी। आ धिया पुता? बौआ सब ठीक छै सब? हँ, अहाँ सब ठीक छी? हँ। आ भैया? सब ठीक छै। सब ठीक छै। भैया के आब अवस्था भेलै तऽ भैया के हाल तऽ ओहि भौजी से पुछतियै ने, रहितथिन तऽ की। हँ हँ। हमरा से की पूछै छी? हम तऽ अहीं से पूछब जे ककरा से पूछब, आब तऽ अहीं छियै ने। आ चाय बनबै छी कि? बैसू ने। नहि नहि, चाय नहि, हम सब पिता छी, बुझलियै? 3-4 बेर भौजी बनेने छलै, पिलियै, कते चाय पीबियै? हँ, से तऽ से पहिले कहू। कहलियै एक दू दिन हमरो ओतऽ खाना खा लेब से कहि दै छी बेटी चाची के न्योत नहि दै छै लोक। अच्छा ठीक छै, खा लेबै। अपन घर भेलै, अहाँके घर भेलै, बराबरे भेलै। वएह ने। कतहु खाइ छी तऽ अहीँके दाना खाइ छी, दोसरके दाना। आओर सब कहू। ठीके छै। कहलियनि कि हँ एगो बात लऽ कऽ अहाँ लगमे आयल छलियै, बुझलियै? कहलियै कि शनिचरी तऽ नमहर भऽ गेलै। बेटीके बढ़ास तऽ जानबे करै छी, कते जल्दी बढ़ि जाइ छै, सियान भऽ जाइ छै की। उएह ने, जवान भऽ गेलै। जवान भऽ गेलै तऽ एगो लड़का छै, करबै बियाह? कतऽ? अहाँ ओतऽ? हँ, हमरा ओतऽ। तहन ने तऽ नीक घर बर भेट जेतै तऽ कऽ लेबै। कऽ लेबै। हम एहि दुआरे कहै छी जे ओहि गाममे जे रहथिन, भइयो जेथिन तऽ हमरो भेँट कऽ लेथिन, हमरो भेँट, दुनू आदमी समधिया भऽ जायत। समधिया भऽ जायत। कोनो चीज दै लैके हाथ तऽ देब। की लड़का की करै छै, केहन छै? देखियौ, लड़का बड सुन्दर। समाज चाहे लड़की वाला दुइए टा चीज देखै छै, घर की बर। की कोठा वाला घर भेट गेल आ हिप्पी वाला बर भेट गेल, तकरा बाद की चाही? किछो नहि। किछो नहि। अहाँके घरो कोठे वाला है हँ आ बड़ो अहाँके बाबरिए वाला, हिप्पी वाला है। हँ। आओर अहाँ की लेब से कहू। पाइ कौड़ी मांगतै बेसी नहि? देखियौ, सब भौजी पाइए के ओतेक भूखल नहि रहै छै, बुझलियै? कोइ आदमियो के भूखल रहै छै। तऽ ओइसन हजार गो मे एकटा कोनो भेटै छै से जकर तऽ हेबे नसीब करे। नीक रहल जे हँ, लड़की नसीब। के की। हँ, हम कहलियै जे हमर भतीजिए लागतै, से देख सुनैमे लड़की बड़ सुन्दर छै आ बातो विचार बने। पिरस्याम छी बापे जकाँ, लेकिन हमरा पर नहि गेलै। बापे पर पिरस्याम छी, लेकिन नाक नक्शा नीके छी से तऽ। अरे तऽ की देखते भऽ छी। गेलै पिरसियाम छै तऽ? से पहिले भगवान नहि कारी रहथिन तऽ हुनकर बियाह नहि भेलै, से पहिले पाइ कहू। कौड़ी कम अगर लेतै आ नीक जकाँ अगर पटि जेतै, एहन नहि छै कि एको रुपैआ नहि देबै। नहि, से केना हम मांगि अपना केना औकात से ज्ञाने केना हुनका सबके बाजऽ नहि पड़तै। हँ साँठ रात जे जहाँ होइ छै बेटीके घर से हम सब किछु करबै, नगदो देबै, लेकिन आब एते मङ्गथिन तऽ नहि देबै। एतेक नहि मांगतै, बुझलियै? जाहि स्थितिसँ अहाँ देबै ने, उएह स्थितिसँ हुनको माँ बीमार रहै छै, ताहि दुआरे चाहै छथिन जे एगो नीक घरमे लड़की एकटा करनी चाही, घरमे की? करै धरै वाला एगो भऽ जायत। दू भाय छै ने, तऽ एक भायके अपन जादे पाइ लऽ कऽ तऽ लिअ, करतै, कोनो से बात नहि पहिले छै। कहू ने। एहिके फाइनले बुझू, कियाकि पाइ कौड़ीके जेना अहाँ कहलियै तऽ जते हमरा औकात छै हम हँ देबे उएह करबै, ओ लेथिन, लेबे एहिसँ करथिन। ज्यादा नहि, आगे बुझलियै? बात बढ़ाबू। दुनू आदमी जे सक्षम हेबै उएहमे। आ मेन बात तऽ हैत जे दुनू समधिनीके जोड़ी बड्ड नीक लागत। पहिने लड़का लड़की के जोड़ी लगा लिअ, तकरा बाद। लड़का लड़की के जोड़ी तऽ छेबे करे। चाय देखबै बनाबै तऽ- छी? नहि नहि, चाय नहि बनाउ, बुझलियै? बनाबै छी। नहि नहि, जाइ छी हम, बुझलियै? माय तऽ आयब लेकिन की? बड़ी देर पहिले निकललियै। माय कहतै दू चारि दिन दुर्गा सौंसे दीप नेसने पीरै छै, बुढ़िया बाजैत रहै बेटी छै, चाटी घूमते बुझलियै? फिरते नहि तऽ की? वएह ने, बहुत दिन पर आबै छै तऽ मोन कनि औना जाइ छै। कहलियै जाइ छियै भौजीके भेँट कर लए। अहाँ सबसँ सब दिनसँ मिलल हिलल छियै ने, ताहि दुआरे, बुझलियै? ठीक छै, जाइ छी भौजी। बढ़ाबू। हँ, बढ़ायब। सुनू ने, आ बढ़ा कऽ अहाँके हम कहि देब सबटा बात। बुझियौ बियाह हेबे करतै। चलू, ओहो ओने चलू, छथिन दुरा पर आदमी। छोड़ि दै। ठीक छै, चल कते दिन। कहाँ जाइ छै चचा? अहिना घूमै फिरै लए। आ की यौ छुरछुरी बौआ? हँ हँ। आ ठीक ठाक छियै हँ ने? ठीक छै। बाप रे बा, एते एकदम सब बनि ठानि कऽ निकलल छी। हँ हँ। एकटा बात कहू? हँ। जखन अहाँ फुल पैंट आ शर्ट पहिर लै छियै ने हँ तऽ एकदम से सलमान खान जकाँ लगै छै। अहाँ यहाँ एनाहिते जाइ लागै छलियै? छियै। हमरा एहिठाम? हँ, चाची से कनि बात उत करतियै रहे। चाची से? चाची तऽ अखन गाम पर नहि, तऽ की बात कह ने। बौआ के शादी उदी नहि करबै दाई के? एहनो कतौ नहि करबै। अरे बेटी छै तऽ बियाह तऽ करबे करबै ने। हँ। छियै प्रयास मे लागल जे कतौ नीक घर बर भेट जाय ने तऽ ओकरा बियाह कऽ देबै। देखियौ, घरो नीक है, बड़ो नीक है, करबै? कतऽ छै हमर लड़का? नैहरा में। तोरा नैहरा मे छौ? हँ। घर दुआर नीक छै ने? सब नीक छै। पाइ कौड़ी वाला छै ने? हँ, नौकरियो करे है लड़का। नौकरियो करै छै? हँ। खानदान के हम छी से पहिने कह। खानदान से सब अच्छा है, जेना अपने छी ओनतिये है ओहो। अच्छा ई आ कम कह परिवार है। अच्छा ई कह तऽ लड़का देखऽ मे केहन छै? हिनका देख लियौ, हुनका देख लियौ, लड़का के सेम सेम है दुनू ओहिमे। की कहलक? हिनका देखलिए ना? हाँ। उसने लड़को है। ए दिमाग तिमाग तोहर स्क्रू ढील भऽ गेल छै। हमर दिमाग सही छै। अहाँके अच्छा आँय? बात कहै छी तऽ अहाँके खराब अच्छा लागैए। बात कथी कहै छै? कि लड़का के खराब है कि घुन्ना ए। है कि कथी लगल है? तो एहि 1.5 फीट के संगे बियाह कऽ लेलहक तऽ एकर मतलब कि हम अपन बेटी के जकरा संगे मन हेतै बियाह कऽ देबै। तऽ सुनू ना चाचा, कुछो नहीं लेत, फ्री में बियाह कर। मुँह के सम्हारि ले, ए। घरो द्वार बढ़िया है। मुँह के सम्हारि ला। ए ए, मुँह के कथी समझ बुझा ना अहाँ तू ही एकटा और कल ओहि लड़का संगे हम किया करबै? हैं? अहाँके दिमाग नहीं नहीं भटकल है कि? एकटा काई कोरा में सुताबिया एकटा काई कोरा में सुताबिया ए, हैं? पागल बुढ़वा पागल बुढ़वा कहि के नहीं त हैं? दिमाग नहीं है नहीं नहीं अच्छा बात और करते हैं, ये खराब बात- लगते हैं। और निक बात कहता है तो और खराब लगता है ए, कथी नौकरी कहता वाला है, है ना। कहता है देवानंद के तरफ सुख रहता से है रहत ना बेटी नौकरी है तो निकलने नहीं देगा एकरा संगे तू सुख से छ ना तऽ किया नहि आ रहम तऽ तू रह ना किया नहि हाँ, आ नहीं सुख भेटै छै तो ओकरो से बियाह कर लिया किया हम करबै? खबरदार जाय के बात जे छै अच्छा बात कहै छी तऽ अहाँके अच्छा खराब बात लगत, कहै नहि छै देखाउ। हैं? अंगुली नहि देखाओ बाप रे बाप हमर बेटी जेना पूरा गाम के लेल जे छै काल भऽ गेल छै ए, अच्छा उम्हर बात से कहै उ छी तऽ खराब बेटी के बियाह नहि करबै एकटा लड़का देखने छियै हँ भट्ठा पर काज करै छै कोइ कहै छै फल्लाँ ठाम काज करै छै अरे हम अपना बेटी के बियाह जे करबै ने ओ धूमधाम से करबै राजकुमार लड़का बियाह शादी रहतै। कर तऽ शान से चलि जाता ऊँच नीच कऽ लेता अहाँके नाक कटत से ये नहि बुझै छियै ऊँच नीच करे बाप के ओ कहते नहि चलो तऽ डेढ़ फीट से बियाह बाप कर कथी लए नहि काज करत अरे सुख जो से छियै ना भाग, भाग। भागू यहाँ से अच्छा बात अच्छा हे। बुढ़वा कहीं के आ बेसी लुबुर लुबुर नहि कए कर चलू करो। हाँ। लुबुर अहाँ नहि करू बोलली अहाँके तऽ खराब लगे माय हाँ घरमे छी आबि गेलै हाँ आबि गेलै कनि धो के कनि रख दै छी छोड़ि दे ने हम धो देब खाना दियौ नहि खा लेबै परसि कऽ सुन न की फुआ नहि छै ओ कोन फूल जिनकर घरवला गुजर गेल छथिन ओ जे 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 फुआके जे दाँत निकलल। अंगूरी हँ नहि बचियाइयो ना कहलियै कि जे हुनका ओतऽ एकटा लड़का छै हँ तऽ आ घरो दुआर कोठा पक्काके मकान छै आ लड़को देखऽमे हीरो जकाँ लगै छै आ पाइ कौड़ीके बात भेलैए तऽ कहलखिन हँ कि भौजी अहाँ सब अपना औकाते जे दऽ देबै ओतबेमे ओसब खुश भऽ जेथिन तखन तऽ देखबे करै छी कतहु लड़का खोजै छी चाहे बाबू चाहे हमही तऽ एते पाइ माँगै छै कतऽसँ देबै घर तर घर नहि छै लेकिन एतबो नहि छै कि नहि देबै तोरा तऽ बुझले छौ कनि कनि कऽ के तऽ जुटाके रखनहे छियै की लेकिन ओहन लड़का घर भेटैवला छै तऽ सोचै छियै एहिबेर तोहर बियाह कऽ देबै की हमरो शौक श्रद्धा यऽ ने काकी के हँ एक दू साल नहीं करती रहे तऽ कोनो बूढ़ थोड़ी भेल जाइ छै बियाह हुअ दहु 2 साल की हम 3 साल पर तोर गौना करब नहि होइ छै से ओ पहिले समयमे रहै छलै हमरा बुझलिही अभीके समयमे मड़बा परसँ जखनी कन्यादान करि दै छै माय बाप तखनी ओकरा जुइते चलऽ लगै छै आइ काल्हिके छौड़ा देखै छी कखनो अपना कनिआँके हटऽ दै छै बाहर गेल तऽ बाहर नेने गेल नहि घर पर रहल तऽ कहलक हम घरे कोनो बात रखबै। नहि छै कोनो हमरा बेटा यऽ हँ जमाके तऽ रखबै ओते टेंशन नहि लेबऽके छै फाइनले बुझ बेटी ठीक छौ आ एगो बात सुन ले आब टोल पड़ोसमे घूमना बन्द कर जब शादी बियाह लागि जाइ छै हमरो सबके बियाह दान जे लागल रहै तऽ घरसँ ओनाहितो हमसब कतहु नहि जइयै काकियो तऽ चलि जइयै गाँव घरमे नहि घुमियै बुलियै कहियो तू सब तऽ घुमियो बुलै छै ठीक नहि निकलऽके चाही ओहिसँ की होइ छै कि तू तऽ बाप लेखा श्याम हो गेलै तऽ कहीं रंग उंग साफ हो जतो हरदी उर्दी लगैया नीक जकाँ से जो खोगा सुन ना हाँ कहलियै कि जे बियाह जब करबे करबही तऽ हमरा पसन्दके लड़कासँ कर ने की कहलै कहलियै एहि दुआरे देखी जीवन साथी तऽ हमर नहि हेतै साथ जिए मरैके तऽ हमरा रहतै ने ताहि दुआरे हम सोचलियै कि माँ जे हम एहन लड़कासँ शादी करी जकरा हम नीक जकाँ जानि परखि ली जे आगे चलि कऽ ई लड़का केहन रहतै नहि रहतै हम सोचै छियै ओहन लड़कासँ तू हमरा बियाह करि दे। तू कहऽ की चाहै छी साफ साफ कह। कहऽ हम ई चाहै छियौ हम एगो लड़कासँ प्यार करै छी। की कहलही? हम एगो लड़कासँ प्यार करै छी आओर ओकरेसँ हम शादी करबै। तू आ लड़का से प्रेम करै छही? हँ। बाप रे बाप आगे कते दिन से? भऽ गेलै 4-5 महीना। 4-5 महीना? गाँव में आरो कोनो जानै छै ई बात? कोइ नहि जानै छै दोसर गाँवके लड़का छी हमरा देखी तू तऽ माय छी हमर कतहु तू हमरा शादी करि देबही ओहि लड़काके तऽ हम नहि जानबै जे केहन छै नहि छै लेकिन एकरा हम नीक जकाँ जानै छियै एकरा पास की सब भेलै? किछु छै रे, उ चेहरा तऽ किया बुझली उ तऽ बुझली लेकिन कते भरोसा तोरा पे केने छलियै ओ कते तोरा लेके अरमान सजेने छलियै कि बेटीके आगाँ पीछा ने बेटा या ने दोसर बेटी जे छी सब किछु एकरे ए, से तोरे छौ आ तू की बजै सिला छह? देले हमरा। ई कथी करम भेलौ? करे से पहले तू तू कई देर सोचने रहते कि कम से कम हमर माय एते आजादी देने है, छूट देने है। बाप तीन तीन तोरा मतलब हमेशा मना कलको, एम्हर नहीं जाला उम्हर नहीं जाला, लेकिन हम तोरा पे भरोसा कैली, यह सिला दिले तो हमरा कोनो चीज हे, हे। गलत नहीं समझ हमरा। आइ काल्हि हर लड़की के ख्वाहिश रहै छै। आई के बाद ना कोई मैं अपना बेटी पर से आंख मूंद के भरोसा करना बंद कर दी। अरे बात तू की छै? हमरा संग गद्दारी केले। अरे बात कथी छै? हमरा संग गद्दारी की केले। की भेलो? तू हमरा संग गद्दारी केले। अये अरे अरे की बात छै से कहू ना। की बात? की बात छै? हैं? अहाँके कहब तऽ अहाँ तऽ हमरे पर बाजब। ई ई मुनि मछली 3-3 घंटा 4-4 घंटा जे बुलल जाइ छलैए, लूर सुइयामे डोरा घुसाबऽ जाइ छलैए ने, तू लूर कढ़ाइ बुनाइ सीख हमरा कहि के जाइ छलै। हम आइ गाँव वालीके पुतोह लग जाइ छी, आइ जाइ छी फल्लाँके पुतोह लग, लूर ढंग सीख। आ ई दोसर गामके छोरा से भेटऽ जाइ छलैए, प्रेम करै छै। बाप रे बाप। ए की की कहै छी? ए ए मैं जे कहै छी ठीक बात छै। हमरा जकाँ सुधा में आके तू आ तब तू धोखा देली। ओ ओ हम दोसर लड़का से बियाह नहीं कर सकै छी। हम जब करबै तऽ ओकरे से करबै। बाप रे बाप। बाप रे, हमरा दादी रे बाप, 10 गो कहीं बैठे 14 गो लोग में की कहते लोग? अहाँके हम मना करै छलहुँ ने, अहाँ हमरा डाँटि लै छलियै, आइ नतीजा निकलि गेला। आँय? एहि सब बुढ़बा, तो हल्ला नहीं कर, हल्ला नहीं कर। यदि हम एकरा जन्मेने छियै कोख से दर्द साके, तऽ एकरा खत्मो कऽ सकै छियै। एहि दिल पर हम दर्दो झेल सकै छियै। एकरा समाप्त कर। हल्ला करऽ। अगर ई भागि जाइत गेलौ तऽ जुलुम।